अरे है कैमरा में से उंगली हटा। स्टार्ट। तब कहलहुँ भाई बाबू। जी जी। की केहन छै यौ? एकदम मस्त छै सरकार। एकदम गाछी में जे छै से पिकनिक वाला वीडियो देख रहल छी अहाँ सब। एकरा कहै छै पिकनिक वीडियो। अहाँ सब कहि देबै कि केना खाइ खेतै खाना, लेकिन ई भेलै पिकनिक के वीडियो। पिकनिक के भेलै। आइ बुझियौ जे हमसब देसी खाना खा रहल छी। प्योर देसी खाना। गाछी में बैठ कऽ। गाछी में शूटिंग करै छलहुँ हमसब और गाछिए में हमसब जे छै से एते व्यवस्था भेलै। के लेथिन खीरा के प्याज? हाँ? खीरा दियौ ने। नहि, खीरा प्याज दुनू अलग अलग छै, दुनू में से की लेबै अहाँ? खीरा या प्याज दऽ दियौ। लऽ लिअ, उठा लिअ अपना। स्वाद मिल गेलै। ओ भाई एगो बहिन है, दुनू के रख लिया। एगो बात पता है, रौदा में जखन अहाँ काज करै छी तखन प्याज खेबाक चाही। सही बात, लू नहि लागे है। प्याज खेलासँ की हैत अहाँके जे प्याज तऽ फायदो करै छै। दोसर बात, अहाँके रौदामे जे रहबै ने बर्दाश्त तऽ बर्दाश्त कऽ लेबै। आया शहर। हँ। ज्यादा धऽ आँय? देबै कनि दुआरे। उजरा प्याज जे खाउ तऽ अहाँके लू बेसी नहि लागत। सही बात कहलियै चाची, एकदम ठीक कहलखिन। उजरा प्याज जे खेबै तऽ लू नहि लागत। ओ कहाँ उगै है यौ? चूनालाल भात में दाबि के 4 गो रखने है। आइयो उजरा प्याज कहाँ उगै? कैमरामैन जी, फिल्म के गुंडा सब, गुंडा के देखैयौ। अखन हमसब जे फिल्म बना रहल छलियै हन। देखिए हमर गुंडा बा। पहिले फिल्म के नाम सुनि लियौ। इम्हर हमसब जे अखन बना रहल छलियै ओ छलै हन इश्क में भेलै बवाल हिलल मधुबनी जिला। ई इश्क छियै कि काल हिलल मधुबनी जिला। ओहि इश्क में बवाल वाला जे अखन हमसब करै छलियै ओ प्यार मोहब्बत वाला छलै हन। नौजवान लड़का लड़की केना प्यार मोहब्बत करै छै आइ काल्हि। और अखन जे मधुबनी वाला कांड तऽ अखन कतऽ के कोन जगह के कांड छलै? अररिया। अररिया जिला। अररिया जिला। अररिया जिला। हँ, अररिया जिला के कांड कोन छलै यौ? छोटू और आरती के। आरती के। छोटू और आरती के। हँ, प्रसंग। प्रेम प्रसंग में अखन जे बवाल भेल यऽ से अखन सोशल मीडिया में धऽ कऽ एकदम चारू तरफ छायल यऽ, नहि यौ? चारू बगल की। एहि पर अपने की कहला चाहै छियै? कहै लए चाहै छी जे देखियौ, प्यार मोहब्बत आइ काल्हि के धिया पुता सब शुरू कऽ देलखिन हन केनाइ। हँ। प्यार मोहब्बत भेलै अंधकार में तीर मारनाइ। हँ। आब जेकरा लड़की ने जानै छै ने पहचानै छै, एकरा से मोहब्बत शुरू करै छै। मानि लियौ सही बात। बाप माय के ओ जे छै से मतलब बाप माय के घर छोड़ि कऽ लड़की चलि जाइ छै ओहि लड़का के साथ मोहब्बत करै। ठीक बात पर नोट करबै। लड़की की केलकै जे बाप माय के छोड़ि कऽ, बाप माय के छोड़ि कऽ लड़की आ ओ लड़का साथे जेकरा साथे ओ इश्क करै छै तकरा साथे चलि जाइ छै। सही बात। ठीक। आ ओ लड़का आब की छै नहि छै, कहाँ छै, किदुन छै, कहाँ छै, ओकर बैकग्राउंड की छै, सब बात तऽ लड़की नहि जानि पबै छै। हँ। काल्हि जाकऽ ओ लड़का अगर धोखा दऽ दै तऽ ओ लड़की कतऽ एतै? बाबू माय के दुआरि माय पर। बाप लग। कतऽ एतै? माय बाप लग। माय बाप नो। आ माय बाप अगर ओकरा नहि अपनाबै तब कतऽ जेतै? कतौ के रहतै? ने घर के ने घाट के। सही कहै छियै सर, ई तऽ बहुत तऽ सोचे जे वाला बात। माय बाप ओकरा पालि पोसि कऽ एतेक बड़का केलखिन, जे कोइक सँ ओ बेटी जन्म लेलकै जे माय के, ओकर पाग के लाज नहि राखि कऽ ओ कोनो लड़का साथे जे चलि जेतै तऽ की हेतै ओकर परिणाम? गलत हेतै सर। तऽ उएह। अच्छे, लड़की तऽ गलती केबे केलकै सरकार, लेकिन लड़का के जे बेहरा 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 कथी है? बेरहमी से मारि देल गेलै, ओ सही केलकै? नहि, ई नहि हेबाक चाही। इहो नहि देखियौ, हेबाक चाही। केकरो मारि देलासँ समस्या के समाधान नहि छै। आओर बढ़बे करै छै। आब ई नहि छै जे आब ओ लड़की प्यार केलकै आ ओहि लड़का के जाकऽ 5 आदमी मारि दियौ, नहि, ओ तऽ राति मे खून कऽ दियौ, ई गलत बात ओहिसँ छै। तऽ आओर समस्ये पैदा होइ छै, समस्या खतम नहि होइ छै आओर इहो के समस्या। एगो रास्ता होइ। देखियौ, मेन की छै कि बात सँ बात बनै छै और बात सँ बात बिगड़ै छै। सही बात। तऽ ताहि दुआरे अपन अपन दुनू आदमी बच्चा के समझाउ बुझाउ आ ओकर नया जिंदगी के शुरुआत करियौ। आब ई नहि कि ओकरा जाकऽ अहाँ खून कऽ दियौ, ई चीज गलत यऽ। ई तऽ गलत यऽ। आ कोनो अंतरजातीय वाला मामला नहि रहै, दुनू कानून एके जाति के छै। लोक रहै। चुनालाल जी। कचहरी छै। की? एके जाइत रहै, एक उमर टूटैया जे छै ने? से पूरल रहै ओकरा 20 बरस टूटैया। प्लस चलै चौ छलै। चौ काम करैया ने अहाँके? हँ यौ, गोलिया के खाइ छी। यौ, एखने अहाँके चौ खतम कहलियै भऽ गेल। फिल्म के जे अखन इश्क में भेलै बवाल हिलल मधुबनी जिला, इश्क छियै कि काल हिलल मधुबनी जिला। हमसब अखन कॉमेडी बनबै छलहुँ हँ, एहिमे जे विलन के रोल लै छलै ओ देखियौ खाना केना खा। विलन के कामो भिलने वाला होइ छै। कनि लऽ जाउ कनि कैमरामैन, केना विलन से कनि बात करैयौ, ई अपन परिचय देथुन ओतऽ। हँ, जाउ तऽ लऽ पूरा लऽ जइयौ कनि। हँ तऽ कनि, हँ नहि उजलैत रहब, ओहि लए कोन छै लाज। चलू विलन जी, कनि कहियौ अहाँ अपन नाम गाम सब कहियौ। देख लेतै यौ। कहियो ओहिमे नाम की भेल अपने के? हमर नाम हाँ। 16 फटाका। हाँ। केकर बेटा छियै? अपना बाबू के? केकर बेटा छियै कहि दियौ? 16 अपना बाबू के बेटा छियै। केकर? अपना बाबू के। की नाम है बाबू के? एहि लोक सब कहै ढोरबा के छै यहाँ यो। आइए सही में तऽ छै। ढोरबा के बेटा। अहाँ एहि कॉमेडी में कथी विलन के काज केलियै हन? हाँ, अभी के अभी अभी केली हम। ओ विलन के। ओ ओहिमे लड़की के की करै छियै अहाँ? लड़की के आउ कनि कैमरामैन जी इम्हर आउ, विलन के खा दियौ। खाइ दियौ। बेचारा के जे छै से खायल पियल रहथिन तऽ करकरायल रहथिन की यौ? सब बढ़िया जगह धुए ला सकते। मनसुखा जी। हाँ सर। की मतलब नहि गड़बड़ा रहल यऽ की? नहीं नहीं बिल्कुल। सर जी चावल सड़ि गेल रे। आउ इम्हर जे छै से लाउ ई सब्जी लऽ कऽ आउ बौआ। जाउ। बौआ ये चली। जाउ तऽ। वो की कहै है वो आशिक जे मिलन मारे है मुंह टिका के फोड़ देलक मुंह के। अहाँ केना बजै छियै पता यऽ अहाँके आवाज केहन लगैया? के अमलेश पुरी। पहिले बजऽ दियौ ने हमरा। अहाँके आवाज केहन लगैया पता यऽ? हैं? नहीं। कहियौ ने। नहि पता लगैया? नहीं। करछुल से लऽ। कोनो लड़की के जब बियाह होइ छै आ ओकर माय के आवाज जे भोरहरिया में सुनबै तऽ एहने रहै छै। तऽ ई तऽ गल्ला बैठ जाए। एते ने बाजा पड़ल ले एते ने लड़की के माय जे होइ छै केकरो जे केकरो भी बचिया के बियाह जे भेल ओकरा माय से अगला दिन जाके मिलियौ तऽ अहीं जकाँ बजै छै। सही बात है। बजियौ तऽ अहाँ एक बेर जोरसँ। की कहै छी दर्शक बाबू, हम जी ओ एनाहिते ओकर माय बजल भोर कऽ। किया? कियाकि बेचारी खटैत खटैत 4 दिन बेटी बियाह में कहै छै ने विध से अथी बियाह से ज्यादा विध भारी। अपसियात रहै छै। तऽ ततेक ने काज करऽ पड़ै छै माय बाप के कि बजैत बजैत गलत। हमर प्रेमिका छला कथी? जे एक दूसरे के नहीं मिला देला और बीचे में काट के रख देलक हमरा दुनू गोरा के बॉर्डर के। खून बहलै कि नहि बीच में? तऽ फोपी जी अच्छा हाँ हमर सबके हीरोइन फोपी जी नेपालसँ छै लेकिन मैथिली तते शुद्ध बजै छथिन कि पता नहि लगै छै कि कहाँ इंडिया क्रॉस कहिया कऽ गेल। की सही बात। अहाँ कोन पढ़ाई केने छियै? कतऽ तक पढ़ने छियै अहाँ? एकर माय के नैहरा छै एते इंडिया में। कतऽ? इंडिया क्रॉस। नहीं अहीं गाँव के बगल में है ना, ढोरापुर के बगले में छै ना। तऽ केना कहि देलियै नहि? ओ चोकला बेलनापुर है बुझियौ। आइयो सर जी चकला बेलनापुर कतऽ है? ई भेलै अहाँके सिलौट के बगल में। लोरी सिलौटपुर के बगल बगल में। में। ओ आई लोरी सिलौटपुर कतऽ सिमरिया है? जाय वाला रास्ता है कलुआ के रास्ता में की? सतखेला गाछी नहीं है उहे। सतखेला गाछी बगल। हाँ बाली। सतखेला सतखेला गाछी कतऽ है? सतखला गाछी भेलै जंगलपुर के बगल में। बिहार के देसी खाना भात दालि चोखा तरकारी आ ताहि पर सँ अचार आ तब रहै छनि भौजी के नीक विचार। ताहि दुआरे भात दालि चोखा भौजी के नीक विचार किया रहतै सर? आँय? भौजी के नीक विचार किया देखियौ रहतै? भौजी भेलै जेना भात दालि तरकारी खाइ छियै आ ताहि पर कनि चटनी नहि रहैया तऽ कनि फीके बुझाइ छै, उएह चटनी के काम भौजी करै छै। भौजी भौजी चटनी के काम। कतौ से थाकल हरल अहाँ एलियै अहाँ रंग रभस कऽ सकै छी। की यौ से ढोराय बाबू भात खा सकै छी अहाँ? इम्हर छै बढ़ा दै छी। दियौ चाची कनि भऽ गेलै ओवर। मिला के दियौ। चाची दियौ कनि घसका घसका कऽ दियौ। या हमर चाची छथिन जे हमरा सबके बच्चा के तरह मानै छथिन हाँ। आ खाना बना के खिलाबै छथिन दर्शक बाबू के। देखियौ कनि दर्शक बाबू के अपन शकल दिखा दियौ चाची। देखै छथिन दर्शक बाबू। चाची के बहुत बहुत धन्यवाद दै छी हम सब। धन्यवाद ने कृपा। कृपा कृपा सर उहे ने छै। भात नहि उपजल? इएह भात खा कऽ नहि भऽ गेलै भात भऽ गेलै। एहि कातसँ दियौ एहि कात इम्हर आबि कऽ। चाची खाली आशीर्वाद दो आ हम सब दंदन आइत रहिए। इएह खा कऽ ढोरबा की कहै छै? की कहै? सतनाम से आबो। सतनाम से की यौ? जी यौ। हाँ तऽ की कहै छलै फोफी जी के बारे में? फोफी जी अहाँ कतऽ तक पढ़ल छियै? हम हैं? नेपाल से लऽ इंडिया तक। वाह जियो एकरे ने वोकेशनल कोर्स कहै छै। गाम से लऽ कऽ बाजार तक। गाम से लऽ के बाजार। हमरो दऽ दिअ। ई सब बैठे हमरा उठे के मन नहीं करे। आइयो ढोरबा जी ना यौ अहाँके इंजन जतबे लोड ले ततबे दियौ। एना में की रहत अहाँके क्लच प्लेट दुनू जोड़े के अहाँके आशंका यऽ। जाओ बैठ जाओ। जरते तऽ देखल जेतौ सरकार पहिले हमरा नहि दिअ। आ क्लच प्लेट जे जोड़त तऽ महकत बड। तऽ हम नहि चाहै छी। की भए गेलै? एमन सुखा गेलै पर जरल है जा ता बदू मारि रहल। नहीं कनि खीरा दिअ। चुप रहो। चुनालाल जी, अहाँ चुपे चुपे चाय पर रहलियै हम। हाँ, सोचे कथी सब कोई बात में लगल है, हम दाई रहल। हेलो दर्शक भाई साहब, बंधु साहब, देखा ये पूर्ण आशिक है, इनके देख के हम सब सिखा ना आशिकीरी करना। के? दीपक बाबू बता छी अहाँ। हाँ, पूर्ण आशिक छै। लव गुरु, लव गुरु, लव गुरु। हाँ, सबके गुरु छै। कहता है कौन कहता है बुढ़ा एक्स नहीं करता? हे अभी सर बुढ़ा ने मिले। जा जा जा। है अहाँ जे ट्रैक पर से बेट्रैक भऽ छै ओ। कहता है जो गा तो हम भी सकते थे। आहा हा। नहीं बात समझे? हाँ, समझ रहा है। बात पे गौर कीजिएगा चाची, कनी दाएं बाएं हो जाइए आप, थोड़ा सा हो जाइए आप। ट्रैक बेट्रैक हो रहा है अब यहाँ। चाची का पानि दऽ दियौ। हाँ, गा तो हम भी सकते थे। आगे सर। गा तो हम भी सकते थे, लेकिन मेरी आवाज बेवफा है। नहीं समझे? गा तो हम भी सकते थे, लेकिन मेरी आवाज बेवफा है। और फरमाइएगा हजूर। गौर फरमा रहे हैं आप लोग सर? हाँ हाँ, एकदम एकदम। गा तो हम भी सकते थे, लेकिन मेरी आवाज बेवफा है। ताजमहल तो हम भी बनवा सकते थे, लेकिन मेरी मुमताज ही बेवफा है। वाह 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 वाह, क्या बात है। सर में मुमताज नहीं हूँ। आप कहिए तो मैं तुरंत रिजाइन दिलवा देता हूँ। नहीं सर, सर सही नहीं बोला था, इनका मुमताज दिल्ली में था जो बेवफा निकली। एगो पंजाबी में गाना था, मैं ताज बनावा के दे लई, मेरी मुमताज बेवफा। पंजाबी था गाना एगो। पंजाबी गाना भी आपको मतलब सब जगह चलता है। सही बात। जैसे हमारे भोजपुरी भाषा हर जगह है, उसी तरह पंजाबी गीत भी अक्सर देखते हैं ज्यादा जगह चलता रहता है। हर जगह चलता है। हाँ सर, नेपाल में भी चलता है, बहुत सारे लोग सुनते। नेपाल में। अच्छा हाँ, आपसे हम बात करना चाहते थे, नेपाल में जो आप लोग का मतलब सबसे खाने में टेस्टी वहाँ का क्या खाना है जो मजा आता है खाने में? भोजन में कहाँ मुमताज पर चलिए, कहाँ खाना पर चलिए सर जी? नहीं समझे? मुमताज को भूख लगेगा तो खाना मंगवे करेगी ना। चलिए, मुझे भी भूख लगी थी, मेरा भूख मिट गया। खाना भी, पानी पीना भी। तो आप जो है सो कह रहे थे खाना पर चलिए। हाँ जा, मैथिली में बाजू, मैथिली में, हिंदी में। सॉरी, हाँ बोलो। कहलहुँ कि अहाँके नेपाल में जे छै कोन खाना छै जे सबसँ चटकीला खाना छै, जकरा खाय घड़ी में बड़ मजा आबै छै और मन खूब खुशी भेल जे आइ ई चीज बनते खूब खायब, कोन खाना छै? खाना में तो नहीं कहब, लेकिन जे खाना नीक लगत रहे सबसे बेसी ना पता कथी है? मोमो। कथी? मोमो। मामा? मोमो। मोमो। खाना नहीं। अच्छा मोमो, मोमो जेकरा कहै छै मोमोज। मोमो के सामने कुछो धो दो, सब चीज हमरा सामने फेल। अहाँ के मतलब पसंद ये? मोमो के नाम मोमो किया पड़ले से कहिए। यानी वहाँ के मोमो के खाना रहे के बनल। खाना के खाना वहाँ से सबसे जे छै से कोन छै सुपर से। तऽ अहाँ के नहि, ओ तऽ मोमोज भेलै फास्ट फूड। फास्ट फूड। अहाँ के हम कहलहुँ खाना, खाना। हाँ, कोन एहन चीज बनै छै जे बड़ मोन खुशी होइ छै जे आइ बनतै खूब खेबै, कोन चीज? सर हर हर कोई का तो मतलब सॉरी सबके तो नहीं पता, लेकिन हमरा पसंद पड़े ज्यादातर कि चाव के सब्जी और भात। चाव के सब्जी? हाँ। कोन म्याऊ के बहिन भेलै? चाव अथी के कथी? बांस ना, चाव केकरा कहै छै? चाव नहीं, बांस चाव नहीं। तो बांस के तो कड़की बने है तो सब्जी केना बन ना, जेतै? उजरा उजरा आबैत रहे ना, घर में उपजाबे ओकरा। ऊपर के निकाल के अंदर के वो चाव मतलब कथी? चाव वो घर में बने, घर में उपजे। हाँ हाँ, छतरी वाला। गोबर छत्ता। केकरा मशरूम। बुझलियै? हिनका सबके नेपाल में मतलब अहाँके नेपाल में ज्यादा उपजैया ओ चीज? हाँ बहुत। ठंडा क्षेत्र छै की? ठंडा जगह भेला के कारण ऐसे सब ठंडा जगह नहीं, मतलब घर में उपजे, घर में ओ उपजाबै। एकरा ओ मतलब उपजाबै हाँ, छथिन ऐसे सब। लागे अलग से घर रहे, लाउ कन तरकारी लाउ। मिट्टी रहे छै। तऽ अहाँके जे छै से नेपाल में ई सब अपन जे छै ज्यादा की कहलियै मशरूम ज्यादा अहाँ सबके पसंद। मशरूम, मशरूम बहुत ताकतवर चीज भेलै और इम्हरो मिलै छै, बहुत महंगा भेलै तहन। हाँ बहुत महंगा चीज ओ सर अहाँके जमीन में नहि उगबै छै ओ, तऽ गोबर पर, लकड़ी पर, थैली में पन्नी में थैली में थैली में धऽ कऽ भुस्सा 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 करि दै छै, अचार में टांगि दै छै, वएह लकड़ी के भूसा रहे, ओहिमे से निकलै छै ओ गहूम के भुस्सा। गहूम का भुस्सा गला के तब बनता उसके है। नीचे मिट्टी चार होता है, में उसमें घर के वो चार होता में है। अंदर में गोबर धूप में गोबर का ये भुस्सा जो हाँ, होता उसमें है भी बहुत मेहनत लगता है, मतलब सॉरी बहुते मेहनत लगे, बहुत ज्यादा। अहाँ काहे कुए भी कहि सकै छी, सब बुझै छथिन। सर बर्नी कंपोस्ट जो खाद होता है ना गोबर वाला, उसको मिलाया जाता है भूसा में। अच्छा और उसको चलिए। गला के तब उसको पोटली बनाया जाता है। ताव नहीं दीजिए तब ज्यादा। उसको ओ, गला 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 पे ताव नहीं दीजिए, ताव नहीं दीजिए। देखिए क्या होता है कि सूती कपड़ा है और 5 साल पुराना है, उस पर ज्यादा जो डालिएगा तो कहता है लोटा में से जल छू जाएगा। स्पीकर फटा है। बस बस बस, ए बहुते हड्डी दऽ देलियै। जा दऽ जा दियौ कनिके। तऽ अहाँ सब किया हाथ सब समटने जाइ छियै? अभी तो पार्टी शुरुए हुआ था, आप लोग खत्म कर दिए। चाची यहाँ बात में एक आदमी बाहर दो दिए तो पार्टी शुरू कर देता। भऽ गेलै। कथी? दैये दियौ, दैये दियौ। भऽ गेलै। एगो बात पता ये, सब आदमी जे साथ में खाइ छै तऽ ज्यादा खुआइ छै। सही बात, बाते बात। बात करते करते कब एक थारी खींच ले पते नहीं चले। छै ने? हाँ। आइ सबसे अधिक सरे छलै। हाँ तऽ हमरा ताहि की दुआरे सर बजि रहल छै ना। हाँ। बहुत दिन से हम क्या यहाँ बात सोचे चलिए कि बहुत दिन के सर के साथ में बैठ के नहीं खेलिए हम सब। अहाँ पहले तो सब गजुआ आदमी नहीं खेते या कलाकार कोना में बैठ के हॉल में और सब आदमी खा ले छियै, सर अपना कहते कि 4 बजे साँझ शुरू करबा, 5 बजे से। नहि ई नहि, देखियौ की होइ छै जे टीम में जहन अहाँ काज करै छियै आ कोई आदमी अहाँके जे एगो औंघा लागल तऽ दोसरो के औंघी लागि जायत। सही सर, देख के लग जाए। ड्राइवर के बगल में जते रहै छै ओहि के ककरो ओंघा दै छै। नहि, नहीं, सुतल गाड़ी में जे जेबै अहाँ तऽ अहाँ जे औंघाइत रहबै तऽ ड्राइवर बड दबा किया जे सुतू नहि, जे अहाँके देख कऽ हमरो नींद लागि। हाँ सही सर, भऽ जाइ छै। एकदम चीज सही। है। एगो देखो हाथी सर। करू तऽ सब हाथी आब की छै जे ई जाकऽ पड़ि रहलै ओतऽ हाफी कऽ कऽ ई ओतऽ पड़ि रहलै, तऽ आब हम सोचलियै कि सब पड़ि रहलै तऽ हमहूँ अलसा गेलियै। तो वही सही। आ सब आदमी जे तैनात छियै अहाँ तऽ आब ई हेतै कि सब ठाढ़ छै जल्दी से काम शुरू करी। तऽ हम केला तऽ अयबे नहि करत आब। डर एगो लग जा हुनका तऽ छोड़ि देलियै यौ। हाँ है चलू बजले यार। चलू आब जे छै से फिल्म के एगो विलन से अहाँ सबके जे छै से विलन से तऽ भेंट कराए देने रहियै। हाँ भेंट भऽ गेल रहै। हाँ चलू तब तऽ आब तऽ ललमुनिया जी। हाँ जी। की तऽ एगो कनि गीत कनि सुना दियौ कनि तब बुझलियौ बस भगवती झूठा मुँह भगवती क्या कहते हो? झूठा मुँह भगवती। जरूरी नहि छै कि भगवती के अहाँ रंगरसिया वाला भी गीत दऽ सकै छी। नहि तऽ उएह शुरू कऽ देतै ओ भगवती वाला। पिया कोना रहै छी परदेश में। दियौ, उठाउ उठाउ। अहाँ सब किया सोचै छियै कलाकार छियै कि की छियै? सएह अहाँ सब देखियौ। कलाकार के कला तऽ आगुए आगुए दौड़ै छै 2 कदम आगे। हो पिया कोना रहै छी परदेश में। कता सुन्दर छै। परदेश बात में यौ, अरे दरभंगा के लहंगा लाले मधुबनी के कंगना। स्पीकर फाटल है। अहाँके स्पीकर ई फाटल है। बुझाइ छै हॉर्न में जे छै से वोल्टेज नहि रहल तऽ नहि तऽ घोंघी आयल छत पर। अहाँ नहि नहि घोंघी। पहिले जे बैटरी पर हॉर्न चलैत रहै तऽ डाउन भेला के ओनाहिते बजै छलै। दुनिया दुर्गा जी अहीं एगो सुना दियौ, सब आदमी सब सिलेंडर करू, अहीं गाबि दियौ। तू हमरा तऽ अपने फाटल है स्पीकर। गाबि दियौ, गाबि दियौ अहीं। हमरा कहाँ हाय पहिले गाउ लूटा। ए दियौ दियौ गिरहतनी नून मिरचाइ, ओ दियौ दियौ गिरहतनी नून मिरचाइ। हा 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 वाह मड़ुआ वाह। के रोटी आ रहरी के दाल, मड़ुआ के रोटी आ रहरी के दाल, टूट गेलै रोटी छिलक गेलै दालि, दियौ दियौ गिरहतनी ए कथी लए पीटै नून छी? मिरचाइ, दियौ दियौ गिरहतनी। गयो कनि डान में गयो कहे एना नहि ए, भेलै, सब मरलाहा भऽ जायत। हाँ, एकदम पूरा आवाज में दियौ अहाँ अपन अपन अहाँ मुँह से दे। कैमरामैन जी कनि इम्हर आउ, अहाँ नजदीक आउ, किया अहाँ कात में जाकऽ ठाढ़ छी? गूगले पे सब चला रहल है कैमरा। पूरा जे छै से कैमरा टाइट से लियौ कनि। हाँ दियौ कनि गिरहतनी वाला गाना दियौ दियौ दियौ। आ मड़ुआ के रोटी आ रहरी के दालि, वाह, वाह। मड़ुआ के रोटी ओहो आ रहरी के दालि, टूटि गेलै रोटी छिलक गेलै दालि, दियौ दियौ गिरहतनी आये नून मिरचाई दियौ दियौ गिरहतनी। दालि छील के आये सोहारी नून लगा दियौ। मिरचाई दियौ दियौ गिरहतनी। अच्छा, नून मिरचाई लेबै? हाँ हाँ। हाथ दऽ दियौ उना, हम मिरचाई हम दऽ दै छी। गिरहत कहने छलखुन। कथी कहने छलखिन? दियौ रहरी के दालि, गिरहत कहने छलखुन। हाँ। दियौ रहरी के दालि। ओहो। आ रहरी के दालि नहि देलहुँ अहाँ, खेसारी के दालि दियौ दियौ गिरहतनी। है नून मिरचाई दियौ दियौ गिरहतनी। अहाँके पता यऽ जे खेसारी एखन कतौ नहि मिलै छै, कते जे छै से अनमोल हे ये चीज छै। साली सुटिया। अहाँ इधर घुमा दियौ कैमरा। बनाबू माछक। चुनालाल पर कैमरा दियौ, चुनालाल पर। हाँ, कनि दियौ, अब साली वाला गीत दियौ अहाँ। हे ये साली सुटिया। ओहो हो। अहाँ बनाबू माछक बनाबू माछ के कुटिया। कुटिया। आब देखी। गाबियौ गाबियौ। गाओ। हे ये साली सुटिया, अहाँ तरू माछक कुटिया। हे ये साली सुटिया, अहाँ तरू माछक कुटिया। हे ये साली सुटिया। वाह। हे यौ जीजा सूटा खाओ माछक कुटिया। हे यौ जीजा वाह, सुटबा वाह। खाओ माछक कुटिया। हे यौ जीजा सुटबा। बस बस बस, झोरे तक रह दियो, कुटिया पर हमरा नहीं जाय दिया। देखियो झोरे पर। कहाँ से तू उठा ले लीजिए? ओ आरो गेन छलै खेबै। हाँ। तोरे साथ रुपया जो जो वापस होतै साली धोखा। धोखा यौ, अहाँ खा रहल छियै दालि भात चोखा तऽ ओहि पर नहि किछु कहलियै। सुते में नहीं होते कहियो कहियो धोखा। खाओ दाल भात किया चोखा। छोड़ अत देलियै? त चोरी भेलै, असीना जोरी भेलै। केकरा के? अब भ भ भ भागि गेलै, भागि गेलै, भागि गेलै चोराबा। अच्छा। आ भांग के पटरी लए कऽ भागि गेलै चोराबा, भांग के पटरी लए कऽ भागि गेलै। अच्छा त चोरी भेलै, सीना जोरी भेलै। चच त चोरी भेलै, सीना जोरी भेलै। आ भ भ भ भागि गेलै, भागि गेलै, भागि गेलै चोरबा, भांग के पटरी लए कऽ भागि गेलै चोरबा। कतऽ तक भांग भेलै? के पोट कतऽ तक भागि गेलै? एगो गाना नहीं सुनने छलियै? अरे भोला घर में चोरी भेलै हो भाई। अच्छा। आ पहिला जे चोरी भेलै भांग के पोटरिया, नहीं सुनने छलियै? तो ओतै ने से ई गाना बनलै ने। चाचा चा चोरी भेलै, सीना जोरी भेलै, आ जा, भ भ जा, भ जा, भागि गेलै, भागि भागि गेलै, भागि गेलै चोरबा, आ भांग के पोटरी लए कऽ भागि गेलै चोरबा। दर्शक बंधु, अखन हम सब हमर सबके अखन मतलब बुझियो जे ई की कहल जाइ छै, गाछी वाला भोज भेलै, ई पिकनिक भेलै, गाछी वाला वनभोज। वनभोज मतलब अखन हम सब शूटिंग कऽ रहल छलहुँ और शूटिंग के दरमियान बस एनाहिते हंसी मजाक भेलै और कहलियै एगो छोटा सा वीडियो बना देल जाय अपने सबके लेल। बहुत सारा कमेंट में अबैत रहैया कि किछु किछु छोट छोट ब्लॉगिंग वीडियो सब बनाओल करू, जाहिमे देखिए चूनालाल की करै छै, ढोरबा की करै छै, ई जे ललमुनिया भोज की खेलियै करै जे छै। कथी के उपलक्ष्य छलै पता है यौ? कथी के? ई हमर छलै अथी, की कहलकै? कथी? ई सब छलै। देखियौ देखियौ, आत्मा के शांति दिवस। बाप रे बाप। आइ तक तऽ ई सुनने नहि रहियै। आँय, छठियारी सुनने रहियै, बर्थडे सुनने रहियै, रिसेप्शन सुनने रहियै, ओहिके बहु भोज सुनने रहियै, लेकिन ई आत्माके शांति वाला भोज तऽ आइए पहिले दिन सुनलियै। तऽ दर्शक बंधु, एनाहिते अपने सब जुड़ल रहू और देखैत रहू नीक नीक वीडियो। तब तक हम सब जायके आज्ञा मांगे छी, फेर मिलब नया वीडियो में। जय मिथिला, जय मैथिली।